एहिठाम उगना बनल महादेव विद्यापति के जानियो स्वर्ग सँ। सब गोटाके प्रणाम आओर स्वागत करै छी हम अपन यूट्यूब चैनल मिथिलाञ्चल क्लासेजपर। जेनाकि अहाँ सबसँ हम पहिले रूबरू भऽ गेल छी आओर बता चुकल छी कि हम अहाँ सबके नाइन्थ आओर टेंथके मैथ पढ़ायब। तऽ नाइन्थ आओर टेंथके मैथ मैथिली भाषामे पढ़ायब। स्पेशली आइ जे हम अभी अहाँ सबके सामना आयल छी ओकर कारण छै कि हम अहाँ सबके बतायब कि दसमा, खास कए कऽ दसमीके लिए आओर स्पेशली बिहार बोर्डके लिए की रणनीति रहतै हमर या अहाँके। मतलब अहाँ एगो बात बहुत अच्छासँ जानैत हेबै, नहि जानैत हेबै तऽ आइसँ जानू, कोनो भी चीजके अगर हमरा हासिल करैके छै तऽ ओहिमे सबसँ बड़ा अगर हथियार छै तऽ रणनीति छै। मतलब अहाँके रणनीति अगर अच्छा यऽ आओर रणनीति सही यऽ आओर ओकरा पर चलि देलियै अहाँ रूबरू तरीकासँ, मतलब बहुत अच्छा तरीकासँ चलि देलियै, तऽ अहाँके मतलब सफलता मिलबे टा करत, केओ नहि रोकि सकैए। अहाँके सफलताके सबसँ बड़का रीजन अहाँके रणनीतिए होइ छै आओर असफलतोके रीजन सबसँ बड़का अहाँके रणनीतिए हैत। तऽ सबसँ पहिले अहाँसँ हम अहाँके अभी सिखायब सबसँ नीक रणनीति की छै जे मैथमेटिक्समे अच्छा नम्बर आनल जाय, गणितमे अच्छा नम्बर आनल जाय, खास कए कऽ बिहार बोर्डवलाके लिए। आइ हम अभी बिहार बोर्डवलाके लिए बतायब कि रणनीति की रहतै। आओर सबसँ पहिले अहाँके हम ओ बुक देखा दी जे बुकसँ अपना सबके चलैके छै। ई बुक अछि जे सबके पास ई किताब हैत, हम मानिके चलै छी जे जते भी दसमाके बच्चा हैब बिहार बोर्डके खास कऽ कऽ ई बुक राखने हैब अपना पास। देख लिअ ई बुक, ई बुक लऽ लैके छै अपने सबके, हेतै तऽ बहुत खुशीके बात। आओर एहि बुकके थ्रू अपना सब सङ्गे चलब। तऽ रणनीतिके बारेमे अगर बात करनाइ चालू करियै हम तऽ सबसँ पहिले अहाँके हम ई बतेनाइ चालू करब कि ई गेम अगर हम दसमाके जखन दसमामे चलि आबै छियै तऽ मेन गेम भए जाइ छै नॉलेजके साथ साथ मार्क्स यानि नम्बरो आनैके। कते तऽ first division, second division, third division लए मतलब परेशान रहै छै। तऽ ओ बात सही छै, किएकि एक लेवलके बाद नॉलेजके बाद अहाँके मार्क्सको वैल्यू राखै छै। तऽ गणितमे स्पेशली आइ जे हम अहाँ बात करब ओ बात करब गणितमे केना नीक नम्बर आनल जेतै, केना नीक नम्बर आनल जेतै। आओर गणितमे नीक नम्बर आननाइ बहुत आसान, बहुत सरल छै अगर अहाँ किछु बातके एकदम गाँठ बान्हिकऽ ओहिपर चलनाइ चालू कए दियौ। तऽ ओ जे भी बात छै जे हम अहाँके बतायब ओकरा अहाँ आँखि मुनिकऽ नहि कहियौ, लेकिन अहाँ पूरा सोचि समझिकऽ आओर विश्वास कऽ कऽ हमरा सङ्गे ओहि बातके विश्वास करब आओर ओहि हमरा सङ्गे चलब जे रणनीति हम अहाँके बतायब। देखियौ हमरो एक्सपीरियंस छै, हमहूँ दसमा पास छियै आओर दसमे नहि हम ग्रेजुएट छियै आओर एतबी नहि एगो दूगो नौकरीके एग्जामोके बहुत हद नजदीक तक निकालने छियै, बढ़िआँ बढ़िआँ एग्जाम अटेम्प्ट देने छियै। तऽ एक्सपीरियंस हमरा छै जे अहाँके हम नीकसँ गाइड कऽ सकै छी। तऽ सबसँ पहिले अगर कोइ भी रणनीति बनायल जाइ छै ने तऽ ओकर सिलेबस देखियौ। जेना आइ मानि चलू कि अपना सब रणनीति बनबै लेलियै ककर, कक्षा टेनके गणितके रणनीति बनबै लेलियै, तऽ एकर सिलेबस देखियौ। तऽ हम सबसँ पहिले अहाँके बिहार बोर्डवलाके सिलेबस एना कए कऽ किताबमे एना कए कऽ खोललियै आ देखनाइ चालू केलियै। तऽ किताबमे जखन खोलि कऽ देखनाइ चालू केलियै तऽ टोटल 15टा चैप्टर रहै, टोटल 15टा चैप्टर रहै। तऽ ई 15के 15 हमरा करैके छै, हमरा किएकि 100 नम्बर आननाइ हमर टारगेट छै आओर 15मे 15 करनाइके छै। तऽ फेर समस्या आबै छै कि पहिले कोन आ बादमे कोन, के जादा इम्पोर्टेंट छै के कम इम्पोर्टेंट छै। एकरा जानैके लिए ताहिके बाद अहाँके ई देखऽ पड़ै छै कि एग्जाममे कोन चैप्टरसँ कते मार्क्सके क्वेश्चन पूछल जाइ छै। अगर अहाँ ई जानि जाइयौ तऽ ई बात आसान भऽ जाइ छै कि हमरा पहिले ककरा करैके छै, केना करैके छै। आओर ई जानलाके बाद हम ई देखै छियै कि कोनसँ जादा मार्क्सके क्वेश्चन आबै छै लेकिन मेहनत कम मांगै छै। सबसँ पहिले हम ओकरे पर दौड़बै, किएकि मेहनत कम आओर आउटपुट जादा छै, तऽ ओकरा पर दौड़बै। तऽ आइ हम मेनली अहाँके इएह बतायब कि खास कए कऽ बिहार बोर्डवलाके लिए एखन हम बता रहल छी। आओर पूरा देख लियौ, अहीँके बुक लए कऽ आयल छियै, सब एहि बुकसँ जानैत हेबै, अहीँके सरकार दै छथिन। ई बुक लऽ कऽ आयल छियै आओर हम बतायब, पूरा हम सर्च कऽ कऽ आयल छियै नेट पर से, पूरा बढ़िआँसँ देख कऽ जे कोन टॉपिकसँ कते मार्क्स क्वेश्चन आबै छै। तऽ चलू अहाँके हम देखबै छी कते मार्क्स आबै छै। पहिला अगर हम बात करियै, देखियौ एगो होइ छै अगर अहाँ मैनेजमेंट पढ़बै, यानी मैनेजमेंट जे एम बी ए सब करै छै ओ सब जानैत हैत, जानैत हेता। अहाँ कोनो भैयारी करके हुनकासँ पुछबै जे ए बी सी एनालिसिस की होइ छै, तऽ ए बी सी एनालिसिस mainly होइ छै जे पहिले अहाँ ओहि चीजपर ध्यान दिअ जाहिपर कम मेहनत केनेसँ अहाँके जादा आउटपुट आबय, कम मेहनत केनेसँ जादा आउटपुट आबय। तऽ वएह एनालिसिस कए कऽ हम अहाँ सामना राखने छियै जे हम केना चलबै, हम केना पहिले अहाँके की पढ़ेबै आओर किया पढ़ेबै। देखियौ हम देखलियै तऽ अहाँके टोटल 15टा चैप्टर छलै, तऽ 15टा चैप्टरमे सबसँ आसान चैप्टर हमरा देखेलै आओर ओकर वेटेज जे देखेलै ओ हमरा देखेलै निर्देशांक ज्यामिति। निर्देशांक ज्यामिति नामके चैप्टर छै जे अहाँके बुकमे 7वां चैप्टर छी। अहाँ बुकके, अहाँके बुकके 7वां चैप्टर छी। हे देखियौ निर्देशांक ज्यामिति बुकके 7वां चैप्टर छी निर्देशांक ज्यामिति, ई देख लेलियै। तऽ निर्देशांक ज्यामितिमे पढ़ैके कमे छै आओर बहुत आसान नया टॉपिक छै, जादा एहिमे दिमाग खर्च नहि छै आओर 10 मार्क्सके आबै छै क्वेश्चन, 10 मार्क्सके क्वेश्चन आबै छै। ओहिके बाद हम जखन देखलियै तऽ मतलब जाहिमे कम मेहनत आओर आउटपुट जादा रहै ओ रहै अपना पास वास्तविक संख्या, जेकि अहाँके पहिला चैप्टर छी, जेकि अहाँके पहिला चैप्टर छी वास्तविक संख्या, जेकि अहाँके पहिला चैप्टर छी। एकरो 10 मार्क्स छलै। एना कए कऽ देखलियै ताहिके बाद फेर आगाँ देखलियै तऽ अहाँके ला जे जकर मतलब हम ई कहै छी जकरा पहिले पढ़ैके छै, पहिले पढ़ैके मतलब भेलै जे मेहनत कम छै आओर आउटपुट जादा छै। ताहिके बाद फेर आबि गेलै चैप्टर 8 अहाँके आओर चैप्टर 9 त्रिकोणमिति का परिचय आओर त्रिकोणमिति का कुछ अनुप्रयोग। चैप्टर 8 9 अहाँके छै त्रिकोणमिति, एकर दूगो चैप्टर छै आओर 20 मार्क्सके क्वेश्चन आबै छै, 20 मार्क्स क्वेश्चन। एना कए कऽ अपन 40 मार्क चैप्टर 4 गो 40 मार्क्स आबै छै 4 चैप्टरसँ। कोन कोन चैप्टरसँ? निर्देशांक ज्यामिति, वास्तविक संख्या आओर त्रिकोणमितिके परिचय आओर त्रिकोणमितिके कुछ अनुप्रयोगसँ 40 मार्क्सके क्वेश्चन आबै छै। ई 40 मार्क के क्वेश्चन के पहिले बुक से हम अहाँ चालू करबै। सबसे पहिले हम अहाँके पढ़ेनाइ चालू करब निर्देशांक ज्यामिति। एकर रीजन छै कि हमरा कम पढ़ैके छै आओर जादा मार्क्स एतै, बहुत आसान चैप्टर छै, ताहि दुआरे। आगाँके अगर हम बात करियै ताहिके बाद छै अहाँके चैप्टर 2, चैप्टर 3, चैप्टर 4 आओर चैप्टर 5। ई 4 गो चैप्टर मिला कऽ अहाँके किताबमे जे यऽ चैप्टर 2, चैप्टर 3 आओर चैप्टर 4 आओर चैप्टर 5, यानी ई 4 गो चैप्टर मिला कऽ 20 मार्क्सके क्वेश्चन आबै छै। तऽ अहाँ एतऽ देखबै तऽ कनि अहाँ 4 गो चैप्टर छै, एतऽ 4 गो चैप्टरमे 40 मार्क्स आबै छै, हमरा अहाँके 40 मार्क्स आबै छै। तऽ न्यायपूर्वक अगर अहाँ सोचबै तऽ अहाँके लागत नहि पहिले इएह 4 गो चैप्टर करी। आ एतऽ 4 गो चैप्टर्समे 20 मार्क्स आबै छै। चैप्टर कोन कोन छै? आओर चैप्टर सोचबै जे कमजोर छै सेहो नहि, सब नमहर नमहर चैप्टर छै। बहुपद छै अहाँके, दो चर वाले रैखिक समीकरण युग्म छै, ताहिके बाद अहाँके द्विघात समीकरण छै, आओर ताहिके बाद छै अहाँके चैप्टर 5 मे समांतर श्रेणियाँ। तऽ ई 5 गो चैप्टरके हम पढ़बै, एहन बात नहि छै जे हम छोड़बै, छोड़बै हम एको गो नहि, कियाकि हमरा 100 मे 100 आनैके छै। मैथमे 100 मे 100 आनल जा सकै छै, कते अहाँके भैया आनने हेतै आओर अहूँ आनबै। तऽ हमरा की करैके छै, पहिले अपन ई 4 गो जाहिमे हमरा कम मेहनतसँ जादा आउटपुट छै, तऽ पहिले एकरा पर ध्यान देबै। तऽ फेर आगाँ अगर बात करियै हम चैप्टर 6, चैप्टर 10, चैप्टर 11, चैप्टर 12 आओर चैप्टर 13, ई 5 गो चैप्टर मिलकऽ आबै छै 30 मार्क्सके। ताहिके बाद हम एकरा पर ध्यान देबै। तऽ ई 5 चैप्टर के छियै, अगर नामसँ अहाँ जानै लए चाहिए तऽ नामसँ जानि लिअ। देखियौ त्रिभुज छियै चैप्टर 6, चैप्टर 10 छियै अहाँके वृत्त, चैप्टर 11 छियै रचनाएं, चैप्टर 12 छियै वृत्त से संबंधित क्षेत्रफल, और चैप्टर 13 छियै अहाँके पृष्ठीय क्षेत्रफल और आयतन, पृष्ठीय क्षेत्रफल और आयतन। यानी एहि 5 गो से 30 मार्क्स क्वेश्चन आबै छै, यानी एकरा बाद हम एहि पर जेबै। ठीक, ताहिके बाद अगर सबसँ कम मतलब एगो आओर देखियौ एकदम नया टॉपिक छै और आसान टॉपिक छै, शायद एकरा हेतै तऽ एकरा पर जरूर फोकस करबै अपना सब, एकरा इग्नोर नहि करबै। और ई छै सांख्यिकी और प्रयोगिता। सांख्यिकी और प्रयोगिता 14 और 15 छै, ई अकेला ई दुनू मिलके 10 मार्क्स आबै छै। तऽ एना कए कऽ मोटा मोटी अहाँ मार्किंग स्कीम समझि गेलियै कि अहाँके पेपरमे मार्किंग स्कीम की यऽ। अहाँसँ हमर रिक्वेस्ट यऽ कि अहाँ एहि मार्किंग स्कीमके आरामसँ उतारि लिअ आओर अपना किताबसँ ई जे अहाँके गोला कए कऽ जे यऽ से अहाँके चैप्टर नम्बर छी, अहाँके किताबमे चैप्टर नम्बर यऽ, ओकरा एक जगह कए लेबै, अहाँके अपने पता चलि जायत अच्छा एहिसँ आबै छै एते नम्बरके। तऽ एना कए कऽ अहाँ पूरा समरी अहाँके एगो बनि जायत, एगो रास्ता मिल जायत, रोड मैप बनि जायत जे केना आब आगाँ चलैके छै, किया चलैके छै। मतलब अहाँ आब ई समझि गेल हेबै कि हम अहाँके पहिला चैप्टर पढ़ायब निर्देशांक ज्यामिति, ओ किया पढ़ायब ओकर रीजन हम अहाँके बता देलहुँ कि भाय साहब कम पढ़ैके छै आओर जादा एतै। ताहिके बाद अहाँके फेर बता देलहुँ वास्तविक संख्या, वएह रीजन छै। एना कए कऽ पहिले ई 4 गो चैप्टर पढ़बै अपना सब। अहाँ हमरा सङ्गे बनल रहू, अहाँ देखियौ अहाँके किताब छी, एकदम एकदम ई किताब लए कऽ बैसैके छै, एगो नोट लैके छै। हम एकदम एहि किताबसँ अहाँ सबके पढ़ेबै आओर पूरा प्यारसँ पढ़ेबै, बहुत नीकसँ पढ़ेबै। अहाँ देखबै एखन पढ़ेनाइ हम अहाँके चालू नहि केलहुँ, बहुत जल्दी पढ़ेनाइयो अहाँके चालू कऽ देब। आइ रणनीति अहाँके कक्षा 10 के रणनीति बता देलहुँ, अहिना कक्षा 9 के रणनीति हमरा बतबैके छै। ओहिके बाद हम कक्षा 10 के लिए पहिले चलना चालू करबै आओर पहिला चैप्टर जे हम अहाँके पढ़ेबै ओ रहतै निर्देशांक ज्यामिति। तऽ अहाँ सबके एहिके साथ हम समाप्त कर समाप्तिके ओर लऽ चलै छी। तऽ समाप्तिके ओर लऽ जाइसँ पहिले अहाँसँ रिक्वेस्ट करब, फेरसँ हम ओहि लोकसँ हुनका सबसँ रिक्वेस्ट करब जे अहाँ स्टूडेंट छी या नहि छी, जरूर एहि वीडियोके शेयर करू। आओर स्टूडेंट छी तऽ जरूरे शेयर करू, कियाकि अपना भाषामे हमर ई प्रयास छै। अहाँ सब अगर एप्रिसिएट नहि करबै, यानी अहाँ सब अगर हमरा प्रोत्साहित नहि करबै तऽ आगाँ चलैमे बहुत दिक्कत हेतै हमरा। ताहि दुआरे अहाँ सब जरूर प्रोत्साहित करियौ हमरा, ताकि हमरा खुशी मिलै आओर दिक्कत नहि होइ, हम खुशीसँ काज करी। जेनाकि अहाँ देख सकै छियै कि हमरा पंखा बन्द कऽ के वीडियो बनबै लए पड़ै छै आओर देखियौ पसीना चलि रहल छै। तऽ एहिके लिए आगाँ आब की कहब, एहिके साथ मेन बात अहाँके जय मिथिला जय मैथिल। हमरा सब आदमीके अपना मिथिलाञ्चल पर गर्व अछि आओर मैथिलके आगाँ लए जाइके छै। एहिके साथ हम अपन विराम दै छी। रोजगार रणनीतिके किताब ई जकरा जकरा पास नहि अछि खरीद लेब। 105 रुपैआके किताब छै, जादा महगा किताब नहि छै आओर बहुत नीक किताब छै जे अहाँके 10मामे बिहार बोर्डवलाके लिए बुझियौ रामबाण रहतै। अहाँके हम आओर कोनो किताबके सजेशन नहि देब, अहाँ इएह किताब 3 बेर बना लिअ, 3 बेर बना लिअ, अहाँके पास होइसँ आओर अच्छा मार्क्स आनैसँ केओ नहि रोकत। एहि दुआरे कि एक बात हमेशा याद राखब, 10 गो किताब बनबैसँ नीक छै कि एगो किताबके 10 बेर बना लिअ। 10 गो किताब बनबैसँ नीक छै कि एगो किताबके 10 बेर बना लिअ। इएहके साथ जय मिथिला जय मैथिल समाप्त। धन्यवाद। जरूर शेयर करियौ। बाय।